एक बेर फेर से निकलि चुकल छी नेपाल के यात्रा पर आ नेपाल के यात्रा के लेल आबि गेल छी जयनगर नेपाली रेलवे स्टेशन पर। आ एहि बेर के जे नेपाल के यात्रा है ओ है कि तिला संक्रांति के बकरा लऽ कऽ ई देख सकै छी मोटरी लऽ कऽ अपना दीदी के गाम चलि पड़ल छी। आउ अगाड़ी यात्रा के और वृत्तांत सब देखबैत जायब। आ ई जे ट्रेन खुलत एहिठाम से ओ जनकपुर होइत अगाड़ी बिजलपुर आ भंगहा तक जायत। ओना जे जयनगर से जतेक बेर ट्रेन खुलैया तऽ सब बेर ओतऽ तक नहि जाइ है, जनकपुरे से घुमि जाइ है। लेकिन एहि बेरका जे खुलत शाम के समय के 4:30 बजे के ओ जे है से अंतिम स्टेशन जे वर्तमान के नेपाल रेल चलैए जतऽ तक ओहि तक जायत, अंतिम स्टेशन तक बिजलपुरा भंगहा तक। आ फेर वएह ट्रेन भोर में उन्हर से खुलि कऽ वापस औतै। बाकी जे बीच के फेरा होइए ओ जनकपुर आ जयनगर के बीच में लगबैत रहैए। यात्रा के लेल देखियौ टिकट हम लऽ लेलियै, 130 रुपया नेपाली के टिकट भेलैए बिजलपुरा तक के। ओना जनकपुर तक के 70 रुपया नेपाली लगै छै। ट्रेन खुलऽ में अखन देरी, तें जे से स्टेशन पर भीड़ भाड़ कम नजर अबैया। ये जयनगर नेपाली रेलवे स्टेशन, एहिके बगले में भारतीय रेलवे स्टेशन सेहो अइ। इहो एकटा अद्वितीय छवि हैत कि देश भारत के स्टेशन नेपाली, एके देश में दूगो देश के रेलवे स्टेशन, इहो आश्चर्य के बात है। ई देखियो टिकट खिड़की पर अखन भीड़ कम है, समय बाकी है। ई नेपाल रेल कंपनी के बोर्ड लागल है। ई देखियो लाल लाल जे गाड़ी देखा रहल है ई भारतीय रेल है। एक साथ देखियो दूगो देश के रेलवे स्टेशन। आ आब ई ट्रेन आबि गेल है। आब लोक सब जे है से चढ़ऽ के लेल एहि पर जे है से दौड़त। ओना जे है से देखऽ वाला बात है, आदमी आइ बेसी नहि है, लेकिन देखऽ वाला बात है कि ट्रेनो तऽ छोट है, 3टा जनरल बोगी है, एकटा बोगी ओहोमे ए सी है, तऽ एहिमे जगह हैत कि नहि हैत। ओना भऽ जाइके चाही जे हिसाबसँ भीड़ भाड़ तऽ ओना कम लागि रहल है। देखै छी केना की होइए। आब आब पहिले ट्रेनमे सवार भऽ जाइ छी। आब देखियौ लोक सब जेना तेना खिड़की देने तऽ जहाँ तहाँ आबि गेलै ट्रेनमे। आब सीट भऽ गेल आ ट्रेन जयनगरसँ खुलि गेलै। आ ई सुरक्षाकर्मी सब जे देख रहल छियै ई भारतीय सुरक्षाकर्मी अइ। आब ई भारतके सीमा अइ तेँ भारतीय सुरक्षाकर्मी रहबे करतै। आ ट्रेनमे जे छल ओ नेपाली सुरक्षाकर्मी, तऽ दुनू देश मिलजुल कऽ ई ट्रेन चलबैए। एहिठाम से लगभग 2 किलोमीटर आगाँ बढ़तै तब नेपालके सीमा प्रारम्भ हेतै। ई सीमा भारत के आ ट्रेन नेपाली, स्टेशन नेपाली। आ ई नेपाल के पहिल स्टेशन आबि गेल इनरवा। ई इनरवा नेपाल के सीमा में, यानी सीमा से सटले लेकिन नेपाल में। आ ई टीटीसी साहब आबि गेलै टिकट चेक करऽ के लेल। ओना हम टीटी साहब के जे वीडियो लैत रही तऽ ओकरा खराब लागि गेलै, की बात भेलै नहि भेलै ओकरा मनके बात अइ। हमरा कहलक कि हमर वीडियो डिलीट कऽ दिअ, मोबाइल लऽ कऽ अपनेसँ ओ वीडियो डिलीट कऽ देलक। लेकिन हम ओकरा एहिसँ पहिले जे वीडियो लऽ लेने रही से मोबाइलमे रहि गेल। आब ई खेत खलिहान से होइत धीरे धीरे अगाड़ी जनकपुरके तरफ जा रहल अइ। धीरे धीरे साँझ सेहो भऽ रहल अइ। आब ई अन्हार भऽ चुकल अइ आ ट्रेन जनकपुर आबि गेल अइ। सब कोइ जे है से जे सब जनकपुरमे उतरैवला छथि ओ सब उतरि रहल अइ आ जनकपुरसँ फेर ट्रेन आगाँके लेल निकलि चुकल अइ। अहाँ सबके बतौने छलियै कि अखनका फेरी जे से अगाड़ी अन्तिम अखन जतऽ तक नेपालमे वर्तमान ट्रेन चलैए ओतऽ तक पहुँचत। आ ई पिपराढ़ी स्टेशन आबि गेल नेपालके। जनकपुरके बाद कुर्था, ताहिके बाद ई पिपराढ़ी स्टेशन जे है से आबि गेल अइ। आ अहूठाम सुनसान एक आध गो यात्री उतरल। आ ई अगिला लोहरपट्टी स्टेशन देख सकै छी सुरक्षाकर्मी। आ लोहरपट्टी अबैत अबैतमे ट्रेन लगभग लगभग खाली भऽ गेलै। अखन ओना 2 स्टेशन अगाड़ी तक ट्रेन जायत लेकिन ट्रेन खाली भऽ गेल। जनकपुरसँ 2 स्टेशन आगाँ लोहरपट्टी अबैत अबैतमे लगभग लगभग ट्रेन खाली भऽ गेलै। आगाँ देखियौ आब देसी वाला बोगी देखा दै छी। ई देखियौ ई एसी वाला बोगी, एसी वाला बोगीमे तऽ एको व्यक्ति नहि अइ, पूरा के पूरा खाली भऽ गेलै। ओना अगाड़ी अखन आओर 2 गो स्टेशन जायत, सिंगाही आ ओहिके बाद अंतिम स्टेशन जकरा सीतापुर भंगहा या बिजलपुरा के नामसँ सेहो जनै छियै। ओना ई ट्रेन जे अइ से भारत के संस्थान कोंकण द्वारा निर्माण कऽ कऽ नेपाल सरकारके भारत नेपाल सहयोगके द्वारा देल गेल अइ। आ ई जे पटरी निर्माण भेल अइ जे वर्तमान एतऽ तक चलि रहल अइ ओहो भारत सरकार द्वारा सहयोग देल गेल अइ। ओहिके अतिरिक्त एहिसँ अगाड़ी जतऽ तक कि अखन ई लाइन बनल अइ ओहिसँ अगाड़ी बर्दीवास तक सेहो बनऽके घोषणा कयल गेल अइ। बर्दीवास तक जमीन अधिग्रहणके काम भेल अइ लेकिन अखन काम स्टार्ट जेनाकि हमरा जानकारी नहि भेल अइ। जँ भेल हैत तऽ अगाड़ी जा रहल छी। ओहो बतायब। लेकिन जेनाकि हमरा जानकारी अइ कि अखन जे तक ई ट्रेन जा रहल अइ अंतिम स्टेशन सीतापुर भंगहा तक, ओहि तक जे है से लाइन फिनिश है। ओना भारत सरकार बर्दीबास तक लाइन दैके घोषणा केने अपना खर्चसँ। हँ, आब हम उतरि गेल छी आ ई देखियौ बोर्ड, अंतिम स्टेशन वर्तमान नेपाल के, आ एहिसँ गाड़ी अखन ट्रेन नहि बढ़त। राति बीच ट्रेन एहिठाम रहि जायत आ हम उतरि कऽ दीदी गाम जा रहल छी। हमहूँ राति बीच रुकब आ भोरमे फेनो एहि ट्रेन पर आबि कऽ सवार भऽ कऽ चलि जायब। आ देखियौ फेन भोर भऽ गेलै आ एहिठाम हमर भगिना मोटरसाइकिल पर दैके लेल तैयार भऽ गेलै पहुँचाबऽके लेल, आ हम फेनो जे छै वापस राति बीच एहिठाम रहलियै, वापस चलि पड़लियै। आब आउ अगाड़ी गाम घर देखबैत जा रहल छी। गाम घरमे एकटा विशेषता, अपना जे बिहार तरफके मिथिलाञ्चल अइ आ एहि तरफमे फर्क ई बुझायत कि गामो घरके गामके शहर देख लियौ, एतेक चौड़ा शहर अइ जे अपना ओहिठाम एन एच जकाँ बुझायत। हँ, ई अखन पिचिंग नहि भेल, ओना बहुत गाममे पिचिंगो भऽ गेलै, नेपालोमे बहुत विकास भेलैए, ग्रेविल अइ जे पत्थर दऽ कऽ बनबैए, लेकिन चौड़ाइ देख लियौ। अपना ओहिठाम संकीर्ण रास्ता, ओहो पर जाफरी लगा दै छियै, दूगो ट्रैक्टर नहि बगलीके रास्ता रहै, ओहि हिसाबसँ बहुत नीक यऽ। नेपाल रहै तऽ नदी नहि हेतै, एकटा गामके बाद एकटा नदी होइए। तऽ ई देखियौ नदी पार कऽ रहल छी, ई भूतही नदी, आ एहि नदीके ओहि पार जाकऽ ई स्टेशन अइ। हँ, तऽ बात करै छलियै नेपालके, तऽ नेपालोमे कम विकास नहि भेलै। देखियौ ओहो पर पुल बनि गेलै, जहाँ तहाँ रोड बनि गेलैए, बढ़िआँ विकास भेलै। फेर वापस देखियौ हम आबि गेल छी स्टेशनपर, जे अन्तिम स्टेशन अइ वर्तमानमे, आ ट्रेन ओही जेना रातिमे छोड़ि देने रहए 7 बजे, फेर ओहिठाम फेर 7 बजे भोरमे खुलि रहल अइ। आज देखियौ सूर्य नारायण सवेरे दर्शन देलखिन हेँ, सूर्योदय भऽ रहल अइ सवेरे सवेरे, एहिठाम मौसम साफ अइ। आ आबि गेल छी हम ट्रेनपर चढ़ऽके लेल, या ट्रेन अखन पूरा पूरा खाली अइ, 10 मिनट मात्रे समय खुलऽके बाँकी अइ आ ट्रेनमे कोइ नहि। हँ, किछु किछु यात्री सब आबि रहल अइ आब धीरे धीरे, अखन किछु समयो अइ आ ट्रेन आब एहिठामसँ खुलि गेल अइ। बगलके जे रेल कातमे बस्ती अइ, ओ बस्तीसँ होइत ई ट्रेन अगाड़ी निकलि रहल अइ। सिंघियाहीके आसपासके ई बस्ती अइ। एहिठाम एगो बात देखबै, ओना तऽ अभी स्पष्ट नहि देखा रहल अइ कि जे नल जे है एकरा सबके, जे ओहिमे से अपने आप पानि भभकैत रहै। अभी लेयरके बात है कि एहिठाम सब ठाम सब रंग लेयर है। जे नेपालमे कतहु बहुत तर तकमे लेयर है, इनार होइ छल पहिले तऽ बहुत गहीरमे होइ छलैए, तऽ कतहु ऊपरेमे पानि अइ, तऽ ओहि कारणसँ एकटा पाइप खाली 5 फीट 10 फीटके धसा दियौ आ ऑटोमेटिक पानि भभकैत रहत, ई प्रकारके व्यवस्था है। धीरे धीरे हम जनकपुरके नजदीक आबि गेल छी। रास्तामे कतहु धुनही छल तऽ कतहु साफ छल, सब गाँवमे एक रंग स्थिति नहि छलैए। आब धीरे धीरे हम जनकपुरके पास फेनो आबि गेल छी। आब जनकपुरमे चढ़ऽवला सब सेहो आ जे कोइ उतरैवला सेहो धक्का मुक्की ओना करत, आ किएक तऽ आब जे सब जा सकै जयनगर जाइके हेतै एन्हरसँ ओहो सब चढ़त। आब देखियौ चढ़ैके लेल जे है से सब जोर लगा रहल अइ आ उतरैवला सब सेहो, तब एहिठाम जे है से किछु तऽ हैत। आ एहि प्रकारसँ चढ़ि उतरि कऽ अगाड़ी जे है से फेर ट्रेन निकलि चुकल अइ आ फेर हम जयनगरके लेल अगाड़ी बढ़ि चुकल छी। आ एन्हरो देखियौ, एन्हरो जे है से धुनही लागल अइ, धुन लागल अइ, यानि कि सब गाँवमे एक रंग स्थिति नहि अइ। आ ई ट्रेनके अन्दरके किछु दृश्य एहि प्रकारसँ धीरे धीरे बढ़ैत बढ़ैत फेर हम देख सकै छी बोर्ड लागल welcome two India. फेर वापस हम इंडियाके सीमामे आबि गेल छी। आ ई जे ओवर ब्रिज बनि रहल अइ ओ भारतके, आ भारतके सीमामे आब फेरसँ वापस जयनगर आबि गेल छी। ताहि प्रकारसँ यात्रा सम्पन्न भेल। अपने सबके ई सम्पूर्ण जानकारी केहन लागल से कमेंट कऽ कऽ बतायब। जय मिथिला, जय मैथिली।